शीतलहरी के शुरुआत है ई। आँय, जाड़मे सबके हालत खराब भेलैए, जैकेट स्वेटर निकललै सबके। तऽ ठंडा पड़ल काका? निकलता कि पता लगलै कि भोरे फलना आदमी गेला बाँस काटू। आगि के लाह खतरनाक छै, आगि के लाह देखियौ एकदम खतरनाक देखा रहल है। ई भेल पिंक रोज, देखै छियै कते सुन्दर लागै छै। ई ब्लैक रोज, एकर सुन्दरता देखियौ कते सुन्दर छै। ई अहाँके उजरका, इहो कते सुन्दर लागै छै देखियौ। ई अहाँके दुकान वाला चाह आदि देखाइए, यौ कनि कनि जोगाड़ लगा कऽ देलियै। चल भाई भाई। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ सब भऽ गेलै शीतलहरीके शुरुआत, मतलब ठंडा रौद उगनाइ बंद भऽ गेलैए। तऽ चलू देखबै छी अजुका दिन शीतलहरीके। शीतलहरीके शुरुआत है ई। आँय, आइ रौद नहि उगत, उगत तऽ बहुत लेटसँ उगत। रौद नहि कहलक है, मतलब बुझाइए आसार मौसम विभाग ई तऽ झूठो बाजि दिए, ठेको दिए। जाड़मे गुलाब खूब फूलए लगै छै, लेकिन जाड़मे गुलाब फुलैया। ब्लैक रोज, ब्लैक रोज कनिक आओर हेबाक चाही, लेकिन छै ई रेडो नहि कहैत, ब्लैक रोजे कहैत। ब्लैक रोज, ब्लैक रोज। तीन तरहके गुलाब छै एखन फुलायल। एकटा ई व्हाइट उज्जर देखियौ, ई देशी छै, प्योर देशी गुलाब है, तैँ बड्ड फुलाइ छै। आओर विदेशीमे ई ब्लैक रोज देखियौ, ई ब्लैक रोज भेल, कारी गुलाब। या एहिमे देखायत बुझू, ई जे नर्सरी वाला रहै छै ओ कम फुलाइ छै। ई तेसर छै पिंक रोज देखियौ, ई भेल पिंक रोज। देखै छियै कते सुन्दर लागै छै, देखियौ कते सुन्दर छै, बहुत सुन्दर लागै छै। ई ब्लैक रोज, एकर सुन्दरता देखियौ कते सुन्दर छै। देखै छियै कते सुन्दर छै। ई अहाँके उजरका, इहो कते सुन्दर लागै छै देखियौ, देखै छियै शानदार लगै छै। चलू तऽ आब शीतलहरीमे कनि अहाँके गामके माहौल देखाबी। शीतलहरी जे एलैए, लोक सबसँ पुछबै जे की रिव्यू छै, की कहऽ चाहै छथि। जाड़मे सबके हालत खराब भेलैए, जैकेट स्वेटर निकललै सबके। तऽ ठंडा पड़ल काका? आइ ठंडा होइए, सब शॉल आ टोपी बाहर केलको ठंडा पर। हौए देखियौ ने, पहिले ठंडा पड़लैए ने ताहि पर। 13 मैं गए एनजीओ सब बंद करऽ पड़त अपना गाम वाला, बुझाइए एनजीओ सब। आब हमसब दुर्गा स्थान जा रहल छी। घूर लग अहाँके गप चलैत हैत नहि उत्कर्ष? अजोध गप सब घूर लग लोक सब देत। चाचा आइए, आग तापिए, आइए आग तापिए, जाड़ के मजा लिअ, आओ। आहा देखियौ ने, ई बूढ़ जेना गेला घूर तापैयो। बाप रे बुढ़वा, ठंडा नहीं छै रे, शौक से घूर बजारै छी हम घर लग। कुत्ता सबके बहुत बेसी ठंडा लगै छै। आ आ कुत्ता सब दियौ पार्ले जी। की भेलो? दै छियौ, रुकि जो, स्थिर रह। पार्ले जी लाउ तऽ यौ एकटा भाय, फेर अहाँ इम्हर उम्हर नहि ध्यान दियौ। लाउ, हैया देखियौ ने पन्नी के कर कर पर हैया। एकटा और लही ने, एकटा में की हेतै? पहिले ई देखी ने पहिले, अखन अखन थोड़े जाइ छै, एखन। लगर बग्घा दी ने, खराब हो गेलो। हरो आहा जियो, दूर दूर में दिए तऽ फंसा लै छै। ले ए कुत्ता पकड़े छो, या ठीक छै। रौद रहैया कथी रे, नहीं कैमरा रोक ले स्थिति मो। प्रैक्टिस छै एकरा। वाह, क्रिकेट खेलाइ छलै ई। एकरा आईपीएल में भी नीलामी करा दिया, आईपीएल में बिका सकै छो। ले वेल कैच, चल। अरे थोड़ी के ठीक छो ई। चल बस शाबाश ले कुछ नहीं है। चाय चाह के दुकान आइ पूरा खाली भऽ गेल ने सबेर लेट भऽ गेल तारे पूरा बेंच सब अहिना छै पूरा मिठाई खत्म लोके सब खाली भऽ गेल लड्डू दऽ दऽ कऽ छोड़ि आदि कहाँ है देलियै दऽ देलियै ई अहाँके दुकान वाला चाह आदि देखाइ यौ कनि कनि वाह हम सब कहियो चाह नहि पियै छी लेकिन जाड़मे जहाँ चाह है वहाँ राह है। बस सोचमे पड़ल छै। देखियौ भाई, ई पकड़लो नहि हेतै हमरा सबके यौ, गरम तऽ हैत से जोगाड़ लगा कऽ देलियै डबल कप। चल भाई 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 चाय एक नंबर है। दुर्गा स्थान के परिसर में सेहो घूर केने धिया पुता सब की भाई घुरान केने छै हौआ ओहि कात केने घूर बहुत लंबा ठंडा पर ठंडा के आइ शीतलहरी के पहिल दिन छै ने। चार बार जार देखे ने चरित्र के की भेल? ठंडा बुझाइ छै। ठंडा तऽ आइ काफी है अहाँके। एहिमे बूढ़ नया एहिमे साल- कते कते बूढ़ पुरान पार भऽ जेतै ठंडा मे। हँ, नया साल छै ने, एहि दुआरे हो रहल। कथी निकलला की पार भऽ जेता, निकलता की पता लगलै कि भोरे फलना आदमी गेला बाँस काटू। आगि लेकिन जरेने है भाई, ई बढ़िया आगि जरेने। आगि के लाह खतरनाक छै। आगि के लाह देखियौ एकदम खतरनाक देखा रहल है। कैमरा में ससरा देखियौ एते के हेबो करी ने। हम कहाँ कहै छै 5 के छै। झार में अहाँके झाल मुड़ी बनबै छियै यौ। हाँ एकदम झाल एहन देबै, झाल मतलब करू के कहै छै, बुझल है ने? बंगाली में झाल मतलब करू कहै छै। हाँ बंगाली मतलब झाल मतलब करू। और हमरा कनि झाल मुड़ी में नीक लगैए आलू। देखियौ भैया आलू बेसी बढ़िया। आलू देलियै ने ककरा कऽ? बस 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 आलू अहाँ दियौ ने, आलू देबै ताहि पर कुरकुरे आ लेस जे लेबै तऽ 5 रुपैआमे एतनी देत, एकटा आलू नहि दै छै। अहाँ 10 रुपैआमे कएटा आलू दै छियै यौ? आधा टा एगो आ लेज एतनी दे। देखियौ इनका लग हम 40 रुपैआके भुजा बनबेबै, कते देता? कुरकुरे 40 रुपैआके एते होइ छै, फकबै तऽ हेबो नहि करत। बढ़िआँ बढ़िआँ चीज सब रखने छै। चाउमीन वाला पत्ता कहलियै ने, आ गुपचुप सेहो आब रेडीमेड आबऽ लगलै। बाजा देखियौ ने। हाँ ई गुपचुप सारी दुकान में बिकाइ छै। देखियौ कते बारीक से काटि रहल छथि, कनि बनेता एक नंबर। 12 बजे दिन में झाल मुड़ी खा रहल छी। काला नमक यो मेन चीज मुरही तुरही देबे नहि केलियै, पहिले प्याजे नून तेल देबऽ लगलियै। मर तोरी। मुरही जे दऽ देबै मसुआ जेतै फेर बेकार भऽ जेतै। हाँ हाँ ई कथी देलियै या? मसल्ला। मसल्ला ई कथी है? मुर्ग मसल्लम। ई अहाँके अपन अपन बनबै छी कि कीन कऽ? अपन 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 बना रहे ने, ठीके अपन लोग ठीक बनबै छै। आ सब ई दूध वाला डोलची छौ भाई। हाँ बस आब अहाँके एहिमे रंग बिरंग के चीज सब पड़त। भैया झाल मुरही के तैयारी, मुरही सब हाँ हाँ सब कनि कनि कऽ दियौ ने। अहाँके जे मोनमे फुराइए सब धऽ दियौ, खाली जहर माहुर नहि देबै। कॉर्नफ्लेक है ये नहीं, मकई वाला छै। देखियौ भैया मिक्सचर कथी चना, ई एकरा घोड़ा वाला चना कहै छै। हाँ हैया मूंगफली, एकरा गुल्ली सेहो नाम होइ छै। काबुली चना के कहै छै। काबुली चना भेल दोसर। मूंगफली में दाना नहीं, मैं तेरा नाना नहीं। मामा नहीं तो नाना नहीं। नाना नहीं रहो तो मूंगफली में दाना नहीं, मैं तेरा नाना नहीं। हम तुम्हारे नाना नहीं, गलती कहा गेलो। अच्छा उम्र देखने छो जे पंखा चला दै छै। कै रुपया के बनेलियै? 50। दियौ अहाँके जे फुराइए से बना दियौ, नहि दिक्कत छै। एके में उझलियै पन्नी में। नहीं पन्नी में क्या उझले, कुप्पी में दियौ, पन्नी में उलझले छी। दियौ सबके ले ने। आ केना कह जेना लेबे नहि करतै, जेना कहियो खाइते नहि हुए, बकलेल कहीं के। कुप्पी बढ़िया नहीं है, पाइ काटि लेब। कुप्पी अहाँके हेवी रहबाक चाही। अल्लू जे है ने अल्लू पुराना। कुप्पी अहाँके बेहोश भऽ गेलै। अल्लू की कहलियै? अल्लू वाला अहाँ ज्यादा कहलियै। आ ठीक छै, प्याज वाला हो ने। आ गाँव घरमे देबै आलू तऽ मौगी सब कहत खाली आलुए दऽ दै छियै। हँ, ठकै छै तऽ ठकि तऽ लैते छियै। हँ, कहै छै हँ कि मूँगफलीमे नाना नहीं दाना नहीं। क्यों उत्कर्ष केहन बनेलक है? बढ़िया बनेने है। भऽ गेल। आब डोलची फेंक दियौ अपन बनेलाके बाद पोखरिमे। सब झाल मुड़ी खींच रहल है। जार के असली मजा झाल मुड़ी। मरि गेलखिन, मरि गेलखिन। आगे बा, मरि गेलखिन। महादेव बाबू के बेटा सब छथिन एतऽ, गोलू बाबा तऽ अजीत सब छै। नहीं बात।